दीजिए, आपका पूरा गली अन्हार क्यों है? क्यों है अंधेरा? क्या काम किया है मुखिया? निजी जमीन में जाके पैसा लेके आए हैं ना, तो आप जवाब दीजिए। आप लाइट क्यों नहीं है? शांति से जा रहे थे, 40 लोग झूठ बोला है, 40 लोग यहाँ पे झूठ बोला है। बेला पंचायत में एखन रिपोर्टिंग कर रहल छी। एहि शख्स के देख लेल जाय, एहि शख्स के देख लेल जाय। ई शख्स जे छै से एहिठाम गाड़ी लऽ कऽ अबै छथि। गाड़ी के नंबर छै बी आर 32 जेड 0669। ई ई सवाल हमरा से कऽ रहल छथि जे अहाँ के छी, अहाँके टका लऽ कऽ पठायल गेल है, अहाँके पहचान की अइ? हमर ई पहचान है, हमर ई पहचान है जे हमर नाम ललित नारायण झा है और हम मिथिला मिरर के संपादक छियै। अहाँके नहि पता है तऽ अहाँ बुझि लियौ जे ललित नारायण झा के छै और मिथिला मिरर के छै। अहाँ हमरा कहू जे अहाँ कोन आधार पर कहि सकै छी जे हमरा बेलामे पैसा दऽ कऽ पठायल गेल है? अहाँ हमरा कहू, एहि बातके जवाब दिअ, एहि बातके हमरा जवाब दिअ जे हमरा के पठेलक एहिठाम पैसा दऽ कऽ। अहाँ सिद्ध कऽ दियौ, हम पत्रकारिता छोड़ि देबै, नहि तऽ 100 करोड़ के मानहानि ठोकब अहाँ पर हम। हेलो। नहीं नहीं, आप हमें बताइए कि आपको किसने कहा है कि बेला बेला पंचायत के मुखिया, बेला पंचायत के किसी प्रतिद्वंदी के पास अगर मिथिला मिरर से कोई फोन गया हो? आप कौन होते हैं पूछने वाले? अहाँ के छी हमरा पूछे वाला जे हम रात में रिपोर्टिंग करूँ या नहीं करूँ? अहाँ हमरा एक सेकंड, हिनका पर कैमरा पैन करू। अहाँ के छी हमरा पूछे वाला जे हम रात में रिपोर्टिंग करूँ या नहीं करूँ? हम रात में करबै। ई अहाँ नहीं नहीं, ई किया करू? नहीं, किया रखू? अहाँके ई पास नहीं ने बोर्ड अइ। के कहलक है बोर्ड नहीं है? के कहलक है बोर्ड नहीं है? पूछल गेल के अछि। कहलक है? ई अहाँके कथी देखा रहल है? एहिमे देखा रहल अखन देखा। एखन देखा, ई ई- ई की छै? ई की छै? हैं, तऽ हम पूरा पूरा शरीर जे छै से हम रैप कऽ लियै, पूरा शरीर हम मिथिला मिरर के बोर्ड लगा कऽ घुमियै? नहि। पुछलथि। हाँ। जोर जबरदस्ती तऽ नहि। अहाँके जोर जबरदस्ती ई अहूँ कहलहुँ हेँ ने जे पैसा पैसा दऽ कऽ अहाँ सबके नहि, हम- बजायल हम गेल? से नहि कहलहुँ। अहाँके तऽ ओ बताउ ने। आपको हम आई बताउ। कार्ड दिखाए? Who बताओ। are you? हाँ, कौन होते हैं भाई I card मांगने वाले? होते कौन है आप? Who are you? कौन होते हैं आप? साबित कीजिए, आप साबित कीजिए कि मुझे पैसा देके बुलाया गया है। आप साबित कर देंगे? डीएम है या आप हम क्यों साबित कर बोलेंगे? देंगे। आपने नहीं कहा, अहाँ नहीं कहलहुँ हैं अहाँके पैसा लऽ पठायल गेल है? नहीं। नहीं कहलहुँ हैं? 50 नहीं कहलहुँ अहाँ? हम क्या 50 बजलहुँ? बेर बजलहुँ हैं। हम जबरदस्ती 50 बेर। और हम रात के 2 बजे होय या भोर के 4 बजे होय, हम एहिठाम से एक सा रिपोर्टिंग करबै। अहाँके दिन नहि अइ जे अहाँ हमरा रोकि लेब। पैसा लऽ कऽ पठायल गेल। कथी अहाँके एते काल अहाँ जोरसँ बजै छलहुँ ने? एते काल अहाँ जोरसँ बजै छलहुँ हेँ। सकै छी, क्यों नहि रोकि? ठीक छै ने? जनता के दम नहि छै जे हमरा सब आब अहाँ जोरसँ बाजू ने। कैमरा के देखैत देरी वोल्टेज किया डाउन भऽ गेल अहाँके? जोरसँ बाजू आब। ई अहाँ पूछू जे अहाँके पैसा दऽ कऽ, अहाँ कहू, आब कहू ने, आ नहि तऽ गाड़ी स्टार्ट करू, जाउ एहिठामसँ। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हम सब पहुँच गेल छी मधुबनी जिला के बाबूबरही प्रखंड के बेला पंचायत। बेला पंचायत के ई बेला गाँव छै और वार्ड नंबर 5 छै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे कैलाशपति देवी के जे पछिला 5 साल के कार्यकाल रहलनि हेँ ताहिमे कतेक काज हिनका सब लए केलखिन हेँ और सरकार द्वारा जे योजना सब छै पंचायती स्तर पर तकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँचेलखिन हेँ। ओहिसँ पहिले अपने लोकनि जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके शेयर और लाइक जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और पूछै छियनि जे की सब काज केलखिन हेँ मुखिया जी। की नाम छै दाइ अहाँके? रामरती। की सब काज केलथि हेँ मुखिया जी 5 साल में? किछो नहि। किछो नहि? एकोटा काज नहि केलखिन हेँ? किछु नहि। कि अहाँके घर तर लए पाइ नहि भेटलै हेँ? किछो नहि। नहि? नहि। पैखाना बनेने छियै? किछो नहि। सेहो नहि? किछु नहि। 5 साल में एलथि हेँ कि नहि एको बेर अहाँ सबके टोल पर? अबै छलै तऽ चल जाइ छलै तऽ घुरि कऽ, कतहु किछु नहि। अच्छा, आबि कऽ घुरि कऽ चलि जाइ छथिन? कतहु अहाँ किछु। सबसँ बातचीत नहि करै छथिन जे कोनो दिक्कत छै कि नहि, की चाही नहि, से सब नहि? किछु नहि, किछु नहि। 5 साल में एकोटा काज नहि गिना सकै नहि, छी? हमरा किछो नहि, जहिना छी तहिना। अहाँके की नाम छै? हमर नाम है मंजुला। वृद्धा पेंशन भेटै छै? हाँ। भेटै छै। कए टका? 400। 400 टका। कनि जोरसँ बाजब। राशन कार्ड छै? हाँ। ओहिमे भेटै छै कोटामे राशन सब? भेटै है कनि। कए किलो के? 20 किलो। एक गोटा पर 4 किलो? हाँ। तऽ तैयोमे कमती भेटै छै। और मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल में? मुखिया कुछो नहि बनेलकै। किछु काज नहि केलखिन हँ। पोल पर लाइट सब लागल छै अहाँ सबके टोल में? हाँ, लागल छै, ओ नहि लगौने है। नहि? हाँ। पोल पर लाइट सब नहि लागल छै? हाँ। अहाँके की नाम है? पूर्णी देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? मुखिया जी के की काम केलखिन ग, से ई रोड एते दूर बना देलखिन ग, भऽ गेलखिन इंदिरा आवास और किछु नहि देलखिन हँ। अच्छा, अहाँके नहि भेटल छै घर तर लए पाइ? नहि, किछु नहि। नहि, पैखानो नहि बनल छै? पैखाना बनौने छै हमर बेटा सब अपना तरफसँ। अच्छा। अच्छा, अहाँ सब मतलब मुखिया जी द्वारा नहि भेल छै, अहाँ सब बना कऽ? अपना तरफसँ हमर बेटा आओर बनौने छै। आ रोड एकटा बनलै आ इएह बस रोड बनायल छै। लाइट ताइट लागल छै पोल पर? नहि, कतहु नहि। देखै छियै, बरै छै। आ जे बनेलियै तकर पाइ भेटलै? जे पैखाना बनलै तकर? 2टा रूमके भेटल छै आ हमरा बुढ़बा बुढ़ियाके जे बनल छै ताहिके पैसा नहि उठल छै। घर बनेने छै 2टा रूम? नहि, पैखाना। खाना? हँ। खाना के पाइ नहि भेटल हँ छै? खानाके नहि भेटल छै। अच्छा, फोटो तोटो खिंचा कऽ देने छियै? हँ, हमर कते बेटा। दिन पहिले बनेलियै? इएह साल भरि भेलैए। साल भरि, पाइ नहि भेटलै? नहि, 12,000 जे भेटलै ताहिमे पूरा 12,000 भेटल रहै? हँ, ताहिमे आओर पाइ काटि लेलकै। कते कमीशन। काटि, कते काटि लेलकै? कते पाइ कटलकै? 2,000 के बंद 2,000 टका। मने ओ 12,000 पर 2,000 टकिया बान्हल छै? हँ। तऽ अहूँ सबके लगलै। के लेलकै घूस? आब के लेलकै घूस नहि को हमरा पता है, हमर बेटा आओर नहि बुझतै। अच्छा, अहाँके नहि बुझल छै? नहि, हमरा आरके तऽ नहि। ई अहाँ सबके जे दिक्कत होइ छै, कोनो पोल तोल पर लाइट नहि लागल छै, जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लेल? आ मुखिया जी के सबटा समाजसँ हमही बलि भऽ गेलियै, हमही जे कहै लए मुखिया जी के। नहि, सब गोटे मिल कऽ जेबै ने, अहीं किया 10 जेबै? गोरा मिल कऽ जेतै, मुखिया जी के कहतै तब ने हेतै। तऽ जाइ छियै ने अहाँ सब? नहि जाइ छियै, नहि जाइ कोइ तऽ नहि जाइ छियै, हमहूँ सब नहि। मौगी मेहर की जेतै कहै लए? किछु गोटे आओर छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। की नाम है काकी अहाँके? सुखनी देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल मे? किछो नहि केलक। हैया देखै छियै छप्पर के घर या। ई घर अहींके छी? हँ, हैया ओ घर लए पाइ नहि भेटलै से? नहि नहि। नहि तऽ नहि। मुखिया जी के कहलियनि? मुखिया जी के कहै नहि गेलियै, कहै लए नहि देलक तऽ हम की कहऽ जेबै मुखिया जी के? मुखिया जी अबितै अपने देखै लए कि नहि जे के गरीब छै, के अमीर छै, के की छै, भूखल छै कि दुखल छै। हैया राशन कार्ड भेटैया, भेटल अछि तऽ वएह चाउर उठा कऽ लबै छी कोटा पर से। राशन मे भेटै छै राशन? हँ, कोटा राशन मे कार्ड भेटैया, बुझलियै? आर 5 साल मे एको बेर एलथि है कि नहि कहियो मुखिया? नहि, कहियो नहि, कहियो नहि, कहियो नहि, कहियो नहि। आइ आइ अहाँ सबके मुखिया कतुका छथिन? गामेके मुखिया छथिन। गामे के, मने एही टोल में घर छै? हँ हँ। आ तहन एतऽ नहि आबै छथि देखऽ लए? एते लग मे कहियो स्थिति नहि, कहियो छै नहि। हैया देखै छियै रोड बना देने छै, आओर किछो नहि। तऽ ई पोल पर जे लाइट सब नहि छनि तऽ नहि जाइ छनि कहऽ लए? एही टोल के छथिन तऽ? छियै तऽ की कहबै, से रहतै तऽ मुखिया दऽ जेतै कि नहि? अन्हार किया रहै छै हमरा आरके? हैया हैया कहै छथिन बूढ़ा। की नाम छै अहाँके बाबा? योगी पासवान। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? मुखिया जी एकटा सड़क बनौलथि है और ओकरा बाद किछु विकास नहि केलनि हेँ। तऽ अहाँ सबके जे लाइट सब नहि छै तऽ जाइ छियनि मुखिया जी के? नहि, ओ हमरा सभक बात वैल्यू नहि करै छथिन। की कहै छथिन जाइ छियनि तऽ? हे, औतै तऽ देखल जेतै। ओते तऽ देखल जेतै। मनरेगा वाला मे मजदूरी सब भेटलै अहाँ सबके? नहि भेटलै। एको दिन का नहि? एको दिन का नहि। लेकिन प्रधानमंत्री के तऽ छलनि जे 100 दिन का रोजगार भेटतै, तब एको दिन का नहि भेटलै? जे भेटलै? जनै छथिन से खाइ छथिन। अच्छा, आ नल जल वाला पाइपलाइन आयल छै अहाँ सबके? आयल छै, चलै नहि है सर। कते दिन पहिले लगलै? 6 महीना पहिले लगलै, नहि चलै है। एको दिन पानि नहि एलै? अधो दिन नहि। एको दिन पानि नहि एलै? नहि एलै। तऽ अहाँ सब जाइ छियै ने मुखिया जी लग शिकायत? अहाँ सबके टोले के छथि। जाइ तैयो छियै, कहै छथिन हेतै हेतै। हम कते दिन इन्तजार करबै? राशन कार्ड सब छै? हँ, छै सर। ओहिमे भेटै छै कोटा मे राशन? हँ, राशन भेटै है। भेटै छै। हँ। अहाँके की नाम छै बाबा? तेजीलाल पासवान। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? आज मुखिया जी कहाँ किछु केलखिन हँ हमरा सबके एखन तऽ? आबै छथिन, गपशप करै छथिन, चलि जाइ छथिन उम्हर से उम्हर, बस भऽ गेलै। अहाँ सबके गाँवे के मुखिया छै? हँ, गाँवेके मुखिया। टोले के? हँ हँ। तऽ तखनो मतलब अहाँ सबके एहि टोल मे कोनो काज नहि कोनो भेलै? नहि, एबो जाही नहि करै छै। की अहाँ सबके इम्हर ई रोड रोड बनलै कि रोडटा नहि? ई बना लेलक, सेहो बौले छै सबटा। आओर किछु काज नहि भेलै 5 साल मे? तऽ अहाँ सब नहि जाइ छियै ने? तऽ लग मे मुखिया जी छथि तऽ कहाँ नहि जाइ छियनि किछु की काज कहबनि पड़ै? हुनका जे बना देलियै, आब की करियै हम? से कहै छथिन भऽ गेलै। अहाँके भेटलै आ घर तरला पाइ? घर कहाँ भेटलै एखन लबकामे, नहि। पैखाना सब बनल छै? किछु नहि, उएह घर पर खर देने छै, चुबै छै गड़ गड़ बरसामे। ई अहीं के घर छियै? हँ हँ, ओ घर हमरे छै। तऽ अहाँ सबके पैखानो एहि वार्ड मे एको गोटा के बनलै कि एको नहि? गोटा केकरो नहि। तऽ सब बाधे बन जाइ छै? हँ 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 हँ, बाधे बन जाइ। एखनो बाधे बन जाइ छै आ एहि टोल के मुखिया छथि तैयो? हँ हँ। की नाम छै कक्का अहाँके? हमर जगदीश पासवान। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल किछु मे? नहि करैया। तऽ देखै छियै इएह रोड बनौलक आ नहि अथीवला देलक, नल जल वाला देने तऽ चलबे नहि करैया। एको दिन नहि आबै छै पानि? नहि, पानिओ नहि अबैया, बुझलियै आओर ने। की मजदूरी सब भेटलै या मनरेगा वाला मे? नहि भेटल हमरा सबके। राशन काजो कार्ड केलहुँ, छै? सेहो नहि भेटल। कहिया काज केने रहियै? वही पौरका जाके केने रहियै। कते दिन? बान्ह सड़क। कते दिन? 4 दिन करीब। तऽ किनका थ्रू गेल रहियै काज करऽ लए, के लऽ गेल रहथि काज करऽ? वार्ड पंच लऽ गेल रहै। वार्ड पंच, तऽ पाइ ओहिमे नहि भेटलै? नहि भेटलै। तऽ गेलियै ने अहाँ सब शिकायत करऽ लए जे हमरा पाइ नहि भेटल है, काज केने छियै तकर? से तऽ नहि गेलियै कहै लए। नहि तऽ मुखिया जी आओर की सब काज केलथि हँ 5 सालमे? ओ तऽ कहाँ किछु केलक, इएह बनौला आ भऽ गेलै। इएह रोड टा? इएह टा। एहि पोल पर लाइट सब लागल छै? नहि लागल छै, देखै छियै कतहु लागल छै? तऽ अहाँ सबके ने शौचालय भेटलै आ ने घर ला पाइ एतऽ ककरो भेटलै आ ने पोल पर लाइट लागल छै, मने 5 सालमे कोनो काज नहि केलखिन हँ मुखिया जी? नहि केलखिन हँ। एकोटा काज नहि गिना सकै छी? काज नहि केलखिन हँ। ई टा बना देलखिन हँ आ छै 8 फीट आ हैया 4 फीट 5 फीट बना के आ अपन चलि गेलखिन जा। सहयोगी से कहै छियनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ जे छै से ई रोडके जे स्थिति छै से देखा दैत, जे रोडके जे बनबाक चाही 8 इंचीके ढलाई छै ने, 8 इंचीके जे ढलाई रहबाक चाही, ताहिके बावजूद जे छै से कोन तरहसँ ढलाई छै रोडके आओर कतेक रोड बनल छै ढङ्गसँ, से अहाँ सब देख सकै छियै जे 5 सालके एकटा काज छनि ई रोड, आओर ताहिके बादो जे छै से गलीके स्थिति अहाँ सब देख रहल छियै, आओर ने गलीके स्थिति जे छै से देख रहल छियै जे जनता कहि रहल छथि जे भरि 5 सालमे जे मुखिया जीके काज छनि, एहि टोलके मुखिया छथिन, एहि गाँवके मुखिया छथिन, आओर ताहिके बावजूद जे काज छनि से अहाँ सबके सोझा छै जे कतेक काज ओ केलखिन हँ। 5 सालमे एकटा ई रोड बनेलखिन हँ, तहियो रोडमे जे ढलाई हेबाक चाही नियम अनुसार या बाय रूल जे हेबाक चाही 8 इंचीके ढलाई, से कतहुसँ नजर नहि आबि रहल अछि। आओर जे छै से रोडके जे स्थिति छै से देखे रहल छी। आओर सहयोगीके कहबनि कनि आगू चलि कऽ हम पोल सब पर सेहो देखा देता जे पोल सब पर जे छै लाइट एकोटा नहि लागल छै। आ घरके स्थिति अहाँ सब देख रहल छियै जे प्रधानमंत्री आवास योजनामे जे घर भेटै छै से कतऽ भेट रहल छै, से हमरा सबके कतहु भी जे छै कोनो पंचायतमे जा रहल छी तऽ इएह नजर आबि रहल छै। जिनका भेटबाक चाहियनि, जिनकर जरूरत छियनि ई आवास योजनामे घर भेटनाइ, तिनका सबके घरके जे छै इएह स्थिति नजर आयत, कतहु फूस तऽ कतहु एल्बेस्टर। आओर घरके जे स्थिति छै, जे जर्जर स्थितिमे अछि, से अहाँ सब देख सकै छियै जे कोनो एहन जगह नहि छै जतऽ अहाँके छेद या भूर नहि नजर आयत, जतऽसँ अहाँके अन्दर देखा सकैए। तऽ जे स्थिति छै एहि टोलके मुखिया रहैत आओर एहि गाँवके मुखिया रहैत जाहि तरहके काज 5 सालमे अपन कार्यकालमे जनता लए केलथि हँ, ताहिके बाद तऽ किछु कहऽ लायक बचिए नहि जाइ छै। चूँकि अगर दोसर गाँवके रहै छथि तऽ तैयो कनि होइ छै जे दूरके छथि, एते लगके मुखिया छथि आओर एहि टोलके मुखिया छथि, आ ताहिके बावजूद हिनकर एकदम लगवला टोलमे जे स्थिति छनि से अहाँ सब देख रहल छियै जे ने पोल पर लाइट छै। साँझके जे छै लगभग 7 बाजि रहल छै आओर जे स्थिति छै, जे कतेक अन्हार छै से अहाँ सब देख सकै छियै जे कोन तरहक स्थिति छै। आओर ताहिके बावजूद जे छै जनप्रतिनिधि द्वारा या मुखिया द्वारा एकटा पोलो पर पूरा गलीमे कमसँ कम एकोटा पोल पर एकटा लाइट तक नहि लगायल जाइ छै। आओर जे एहि टोलके मुखिया छथि लगके, आओर ताहिके बावजूद जे एहि टोलके स्थिति छै से अपने सब देख रहल छी। आओर नल जलवला स्थितियो से जनता बताए देलथि हँ जे एतऽ नल जलवला पाइपलाइन जरूर आयल छै, लेकिन पानि जे छै से कहियो नहि एलै। चलि कऽ जे छै से हम नल जलके स्थिति सेहो कनि देखा दै छी जे जतेक दिन कतेक दिन पहिलेसँ एतऽ लागल छै, साल भरि लगभग कहि रहल छथि, लेकिन एको दिन जे छै से एक बून्दो पानि एहिमे नहि एलै। आओर देख सकै छियै जे ई नल देख कऽ अहाँ सबके पता चलि सकैए जे कतेक एको बून्द पानि एहिमे एको बेर नहि एलै। आओर ई जनता बता रहल छथि जे बस नाम लए जे छै ई नल लागि गेल अछि। आओर जे मुख्यमंत्रीके जे 7 निश्चय योजना छनि हर घर नल का जल पहुँचाबऽके, सेकर स्थिति जे छै हर पंचायत आओर हर गाँवमे अहाँ सब देख रहल छियै जे नल जरूर पहुँच गेल अछि, पर जल जे छै से कतहु नहि पहुँचल हँ। लगभग 90% गाँवमे नहिए पहुँचलै, कतहु कतहु पहुँचलै। कहिया लगले काकी दाई? कते कते दिन? कते 6 महीना साल भरि। 6 महीना साल भरि। साल भरि में एको दिन नहि पानि आयल। कहियो ने, कहियो ने। तऽ देख सकै छी अहाँ सब। आओर इएह जे छै से जमीनी हकीकत छै। भले ही कागज पर जे छै बहुत रास योजना, घर, प्रधानमंत्री आवास योजना, जल नल योजना, शौचालय, बहुत रास योजना जे छै से काज कऽ रहल अछि आओर सुचारू रूपसँ चलि रहल अछि, लोकके भेटो रहल छै। लेकिन जमीन पर उतरि कऽ जखन हमसब रिपोर्टिंग करैत छी गाँवमे, पंचायतमे, तहन नजर आबैए जे जिनका भेटबाक चाहियनि आओर कतऽ भेट रहल छै ओ घर आओर ओ नल जलके जे स्थिति छै से या शौचालय किनका भेट रहल छनि, से अहाँ सबके सोझा हमसब लगातार राखि रहल छी। आओर जाबेत ई इलेक्शन धरि हमसब अहिना अलग अलग पंचायत आओर गाँवमे जाकऽ एकर जे जमीनी हकीकत छै अहाँ सब धरि पहुँचाबैत रहब। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बाबूबरी, मधुबनी।